सजना है मुझे सजना के लिए, हो सजना है मुझे सजना के लिए। आहा हा हा हा। आयौ। हाँ ये कनि कहियौ तऽ कि आइ हम केहन लागै छियै? आइ बुझियौ अहाँ केहन लगै छियै? जी एकदम यहाँ ब्यूटीफुल लागि रहल छी। हाँ अच्छा। जेना जे यहाँ के विवाह समय में जे यहाँ के चेहरा मोहरा रहे, हाँ, ओ क्यूट ओ स्वीट तेहने अखनो लागि रहल छी। अच्छा। हाँ। तऽ सरकार के मन में की है चौनिया मुस्कान जे आबि रहल है? हम तऽ कहै छी कि हमेशा अहिनाइते अहाँ जे फूल नाइत खिलैत रहू। अच्छा। बुझलियै? ओहो। आ हमरा से दिन राति मिलल रहू। अहाँ से मिले तऽ केकरा से मिलै छियै? हम कहली कि आइ हमरा कनि बाजार जाइके है तऽ कनि सुन्दर से तैयार भऽ जाइ छी। ओ बाजार जाके प्लान है? हाँ। तें दुआरे तऽ हम साइकिल के साफ कऽ रहलियै हन। आँय जे भऽ सकै हम मैडम जी कहतथिन कि बाजार चलेके है तऽ चपटे दुनू आदमी चलि देबै। अच्छा। तें दुआरे ने साइकिल के साफ कऽ रहलियै हन। ओहो, पहिले से सरकार रेडी भऽ रहल छै नै? हाँ हाँ हाँ। ओ ठीके छै। कहली के आँय। ओ दुनू छड़ा कतऽ गेल? दुनू छोरा? चुनालाल झुनालाल। अरे होते कतौ खेले धूपे तऽ हमरा कथी कहै छियै? कथी कोनो दूध पीबो बच्चा के ओकरा आँचर में बान्हि कऽ हम रखियै? रे तऽ धिया पुता पर ध्यान रखे के ना चाहिए अहाँके। किया? अपने कतौ से खेल धूप के आबि जेतै तऽ हम कथी नजर रखियै? बुझियौ। कोनो दूध पिया बच्चा तऽ नहि कि दुनू के हम घर में रखियै गोदी में बैठा कऽ? आँय। गार्जियन छियै, ओकर माय भेलियै तऽ ओकरा पर और वो नहीं गाइडेंस करबै ना। कथी गाइडेंस करिए? ओनाहि तो भी चाहे छी कि जा हम जा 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 हमेशा बाल बच्चा से दूरे रहू। चश्मा जे गिर पड़े भट दही बुझियौ, एकटा डंटी वएह छौड़ा तोड़ि देलक हन चूना लाल। और हम चाहे छी धिया पुता से दूर रहू ताकि कोई हमरा कह नहीं सके कि हम दू बच्चा के मियाँ छियै। बाप रे, तऽ सब दिन हीरोइने रहबै। और नहीं तऽ की के कहते हमरा कि दूगो धिया पुता है? अखन तो जाइ छी तऽ बाजार में हमरा चारि गो छोरा लाइन मारत रहै। आ हम किया लगै छी? हम हीरो नाइत नहीं लगै छै से ना। हाँ तऽ लेकिन मैच नहीं करै छी, लेकिन चले वाला छियै। बुझियौ। हाँ। ये केना भेली तऽ अहाँके सियाना भेलियै। ताहि दुआरे तऽ चला रहल छी यौ। हाँ। ठीक है ठीक है ठीक है ठीक है। तैयार भऽ कऽ रहू, तैयार भऽ कऽ रहू। ये पकड़ लेलिए भाईजी, देखी हमहूँ पकड़ लेलिए। ये तोरा नहि पकड़ा देबो। देखली भाईजी, ले ले ले। आ तऽ घर पर खोजैत हेतै भाईजी। के मोन लागे चलू ना घर पर खोजे हेतै। हाँ। लेकिन खेले में कते नीक लागे मोन छै। तऽ खूब लागे छै। चला सब बैट बॉल खेले ला, बाइक खेले अपनो चल चल तू। अपना सब नहि ने गेलही? चला कहलियो भाईजी चले ला तऽ नहीं गेला। ये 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 अब हम नहीं देबै भाईजी, नहीं देबै। ए तऽ जतै ले तू आबे छी की ये? नहीं भाईजी हम चले, हम चले, हम चले, हम चले, हम चले। के जे छोड़ै ले। नहीं नहीं हम चले। फेर हम कहि देबो। हम चले, हम पहले हम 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 ओतऽ जेबै। फेर बदमाशी कर छी। नहीं तऽ हम नहि खेलबै। नहीं हमरा पहले गेले दिया। चल खेल तो गुड़का गुड़का नहीं गुड़का। चलबै चलबै। हाँ। ये पर तोरा हम उठा ता चिन्हबै तऽ हम बजाय ले देब उठा के। हाँ। तोरा छोड़ देबो। हम खेलबै। ये बुझे। आ, नहीं दियो ना उठा के भाईजी, हम उठा के बजाय देब। तोरो हम बजार देबो। ये बुझे छियै? तोरा हम ने बजार दियो, आब की करबो? भाईजी मारि देब हम। की करियो? हम बाबू के कहि देबै। अरे तोरी बहिनी, देखियो देखियो ई केकर आमजनुआ के धिया पुता सब है। आँय एहि भरी दोपहर में जे देखे दुनू लड़ाई करे आपस में। रे रे केकर आमजनुआ के धिया पुता सब छै? आँय तू अभी केकर खेले आमजनुआ के कूदे के धिया टाइम है कान, अभी पढ़बे लिखबे घर में आराम करबे कि दोपहर में आबै छै अपने अपने हम लड़ाई अपन करै? खेलै छी अपन तोरा साला तोरा की होइ छै? खेलू आ पढ़ू। मार मुँहे फुला देबो सार कहले तऽ संस्कार नहि हो। माय तोरा बाप मे संस्कार नहि संस्कारे सिखबै नहि हो। छै। ए चल चाचा गाल पाल देबो हम बेटी बाल मैं बच्चा। रहे हो फिट फाट में हटगारी लिपस्टिक लोल ना लगेने रहे या सैंडल पहन के चले तोरा पर्स टांग के। तऽ रखते ना। आ बेटा सब है देह खुल्ला। खेल ले। नेटा पोटा चुए है, काजल बीजल काची पिची अपना लागल अपना है। ने चुए अपना ने चुए। संस्कार है अना अनजनवा के धिया पुता सब गलतिया पढ़ते लिखते जनवा से के ने हो गो। दिन के मारबो की मुँह फुला देबो सीधे। ले भाईजी एकला मार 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 मार। मार। जे बच्चा छर पटा देबै सीधे। ओ छर पटा के धऽ देबो। अपने बुझी बाप के जे मारे ला दौड़ै छी जे संस्कार ही मारते बच्चा नहि। सब। गलत जाइ नहि। छौ कहै ला माय के। जो ने बाबू। लिपस्टिक वाली जो फिट फाट में जे रहै है जाइ छौ कहै ला माय के। गेल जो ने जो ने। अपने छौ फिट फाट चल, अपने चल, चल, आ बेटा गल खुल्ला ओकर। जो ने कह दिया। केहन सब जाइ छौ कहै ला। के यलुआ आब या केना टिकल ला। ओहिला जेतै भाईजी। आ कहियो पकड़ि के रास्ता पर हाँ। थूरि देबै अपन। बलिया जका थुलि देबै। नहि थूरि देबै तऽ फेल कर। जेना दामन झाँप का मूली में थकुच दे। हँ तऽ नहि एकरा। हाँ। कैसा कैसा गार्जियन सब होता है कि बच्चा का एडमिशन करा देता है और पढ़ने के लिए नहीं भेजता है। आय? इससे अच्छा बच्चा ही ना पैदा करो, जो बच्चा को गार्डिंग नहीं कर सकते हो गार्जियन होके। आय? आज जा रही हूँ चूनालाल और झूनालाल के घर पर और उसकी मम्मी से उसके पापा से जाके शिकायत करूंगी कि आप लोगों को बच्चा को नहीं पढ़ाना है। हाँ? घर में बिठा के रखते हो, थाली भर भर के बच्चा सबको खिलाते हो और पढ़ने के लिए नहीं भेजते हो। आज इतना बेइज्जती करूंगी उनके गार्जियन को कि अक्कल ठिकाना आ जाएगा। भाईजी यो। हाँ बउआ। मैं जब बाजार जाए है अपना जब के काबू निकल के जल्दी आओ ना। चल ना तो अपनो सब जबै ने। मैं गे मैं गे। मैं गे। गे मैं गे। मैं गे कतऽ जाके तैयारी में छी तू? अहाँके बच्चा सब है? ना ना हमर बच्चा कहाँ छै? की कहै छी ई तऽ मतलब दियादनी छै ना ओकर बच्चा छै, हमरा प्यार से मम्मी मम्मी कहै कहै छै। हाँ हमरा बुआ हमरा के तोहर बेटा नै छियौ तऽ? तोरा दुनू के 20 बेर समझा दै छी कि कोई हमर कॉलेज के सहेली या स्कूल के सहेली अबै तऽ हमरा मम्मी मम्मी नहि कहल कर, कते बेइज्जती होतै। आँय कि अपने कते चिकनी के बुझी फीट पर। अपना मैं गप मैं नहीं गबै तऽ हम की गबै? हमरा ना मैं नहीं कहल कर, दीदी कही दीदी। बुझा अखन से की कहबी? पूरा दीदी कहबौ? हाँ हमर सहेली के सामने हमरा दीदी कहबी। ले तेले बहिनी। की कहबी? की कहबी? दीदी कहबी। की कहबी? हम ई सब नहीं जाने, हमहूँ जेबै बाजार, हमहूँ बाजार जेबै। आ कुछ ना बस खाली चल चल ना। एकर मम्मी पापा कपड़ा खरीद के नहीं पहनबे कर। ये ये हमर माय। प्यार अपना मम्मी से बढ़ के माने छै, बढ़ के माने छै। रघुआ तक समझाबै छै, नहि बुझै छै हमर बात। ना। हम तोहर मम्मी नहि छियै। ना। हम चाची लगबो चाची। हाँ हाँ बेटा अहाँके चाची लागल। ले लगते। चल ना जल्दी आओ। मनसा हाँ तऽ बात भेल। बच्चा सब बड़ा बदमाश छै। जा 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 जा। ओकरा किया मारि रहलियै हन? बाबुआ। हमर साथी के उठा देलकै या। बाबुआ देखौ ना मैं की कहै तू हमरा मैं नहीं कहिया दीदी कहिया दीदी। हाँ सीधे चोटिया देबो मारबो चमेटा के साला मुँहे फुला देबो सीधे हम। कहली के जा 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 जा। दुनू बुआ के सिखा दियो ना कि हमरा दीदी कहते हमर सहेली के सामने इंसल्ट भऽ जेतै मोर। बुझै छी अहाँ के बात, बुझै छी तें दोनो के दबार लियन छोड़ा अहाँ के। तऽ कहियो ना तऽ। रे मैं जे कहलको बात दीदी कहेला सेहा बात तू कहिहे। हाँ। बुझाली? और ओते चिचियो नै, हम हमर सहेली आ तोहर बाबूजी जाइ छियो हम कनी मार्केट, बुझाली? हमहूँ जेबै, हमहूँ जेबै मार्केट, हमहूँ जेबै मार्केट। ना चल ओ जेबै जेबै मार्केट। छोड़ू एकरा सबके, चल चल चल। अंगने में रहिहे। अपने घूमे ला जेते हमार अंगने में रहिहे, घर खुलले है कोई घुस जेतै चल घर चल में। चल चल। भाईजी अपना जब चलना, अपना जब चलना। चल ना, हाँ चल, बाबू चल, चल गेले चल जल्दी चल जल्दी चल। है लेकिन बड़ा मजा आते शॉपिंग करे में नहीं? हाँ जेना अपना सब कुमार में छलियै। जल्दी जल्दी लेट भऽ गेलै। देखियौ देखियौ या देखियौ पिछुआ धऽ लेले। दूना दू थप्पड़ के दई दियो ना। देखा जी जा। फिटा देबो सीधे। हाँ छोटी बच्चा सब जखने कतौ अथी के चल। दाई के देबै पकड़ै के दाई के देबै दुनू के हम। दुनू हेरा केना के समझेबै जै? अपने केना के धर धर जा छोड़ा के। जलमा कर जलमल कहीं के नहीं तन। चलो चलो एकर मम्मी पापा कतऽ छै? आब छोड़ो के चल ना। चल। ऐ फोफी एकर मम्मी अरे पापा छोड़। अपना साथ में रखै छै। मर गेल। हाँ नहीं तो बात ई छै कि अरे बहला धिया पुता है। बुझलियै? हाँ ओ बाबू देखियौ देखै छियै? ए, चोरा पाटी वाली रुकू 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 रुकू। अहाँ के घरे जाइ छली। हमरा घरे? हाँ हाँ हाँ। अखनी हम सब बाजार जाइ छी। ए बाजार बाद में जइया। जतरा ने भांग। हमहूँ जेबै। अपने फिट फाट, बाप रे बाप, पेढ़ावा ओढ़ावा देखियो, पर्स टांग के, आ बाप के देखियो जूता मोजा शर्ट पेंट, आ धिया पुता के देखियो गर खुला गर खुली के। तो अहाँके की चाहिए? आँय? की चाहिए अहाँके? नेटा पोटा चुए है, काची पीची लागल है धिया पुता के। तो अहाँके अपने में अब फैशन में तऽ रह। हमर धिया पुता थोड़े है, हमरा भाई के बेटा से ने भेलै। हाँ हाँ। देखला देखला, हमले बाबू हमले धोके है। हाँ, बेटा। किया नहीं? अरे तऽ हमर बेटा केने रहत, अहाँके की कहना है? की कहना है? हाँ। अरे अपने छी फीट फाटा बेटा गहरा खुल्ला, अपने छी फीट फाटा बेटा गहरा खुल्ला, नाक से पोटा चुए है बुला बुल्ला, नाक से पोटा चुए है बुला बुल्ला, अपने छी फीट फाटा बेटा गहरा खुल्ला, अपने छी फीट फाटा बेटा गहरा खुल्ला। से हमरा कहे के कुछो मतलब। रह मने सु तो हमर है ना, अहाँके किया छाती फटे है? अरे छाती हमर किया फटत? देखै छी धिया पुता के उघारे, ताहि दुआरे कहै छी। अरे 2 गो रोटी कम खाओ, लेकिन धिया पुता के जे है नीक कपड़ा नीक लत्ता दियो पेन्है लए, अच्छा शिक्षा दियो, पढ़ाइयो लिखैयो, आ कि अपने फिटफाट में रहबे आ धिया पुता के नेटा पटा चुते। अहाँके की कहला में ई दुनू बच्चा फोफी के है? हाय, ते एकर नहीं तऽ केकर है कन? अरे तोरी के फोफी तऽ कहलकै हमर जाओ तऽ एकर माय बाप मरि गेल है। दुनू बच्चा एकरे है, दुनू देखै छियै। गाय फोफी छै। आज मिलेगा ना तो मैं कैसन छै तू? छोड़ूंगी नहीं। बच्चा के देखता केहन हालात हो। बात ई है ना कि गलती से दुनू भ गेलै, गलती से। हाँ, सही हाँ, बात जी। स्कूल काहे नहीं बच्चा सबको भेजते हैं? ओ मैडम जी। माथा मास्टरनी साहेब, गोर लगाई छी। यही काम बेवकूफी वाला करते हैं, जो मैडम आपके घर पर आएगी बच्चा के कंप्लेन करने के लिए। अहाँ नहि बुझै छियै। अरे पढ़ो या ना पढ़ो, नाम लिखा देली, बस भऽ गेलै। देखिए देखिए मैडम, देखिए, हैया देखिए ना। ओ नहीं तो पढ़ो के करतै की? की होतै पढ़ के? देखिए बच्चे का हालत कैसे अपने बनाई हुई है। पहिरने छै खूब महंगा महंगा कपड़ा, एकदम बुझा रहल छै महा सेठनी छी। आ ई बच्चा सब तऽ बुझाइ छै भिखारो से व्यस्त रहो। कम से कम एगो गंजियो खरीद के तऽ पहना देती। अपन शौक चूल्ही में जोर, बच्चा सबके पढ़ो लिखो, आगे मुँहे बढ़ो। आ ई है कैसन अहाँ छियै, की कहलियै है? हमर बच्चा नहीं है, हमर भाई के बच्चा है। लाज शरम अरे तनिको एकरा नहीं तऽ होइया। डूब के मरि जाय के चाही, डूब के चश्मा लगाबे बाबरी सीटे। तऽ- शोभा दई हो करती रे, शोभा दई हो। आ ई अरे बच्चा अपने सबके- खाए चाहे नहीं खाए, अपने पहने चाहे नहीं पहने, लेकिन बाल बच्चा के कपड़ा लत्ता दी, बाल बच्चा के भोजन दी, बाल बच्चा के नीक शिक्षा दी, पढ़ाबी लिखाबी। चाचा, हमर बाबू की कहत रहै जे तू हमरा पप्पा नहीं कह, हमरा चाचा कह, नहीं तो भैया जलमेल कह। के ई तऽ पप्पा करा नहि कहतै तऽ केकरा कहतै? केहन छै? ओ ई केहन छै? बात है ना, केकरा इंसाफ पप्पा उहे करे तऽ- दुआरे कहलियै। हाँ, तऽ कैला बियाह केला, कैला बाल बच्चा जन्मेला? कुमारे रही तऽ कैला मांग में सेनुर देलही? हाँ, कैला सेनुर देलही? देखी देखी देखी, जा जा। किया कहलक ऐसन फैशन के रहू आय, आ धिया पुता पर अरे ध्यान आप नहीं लोगों दू। का नौटंकी थोड़ी ना देखने आए हैं हम, बच्चा का कंप्लेन करने आए हैं हम। हाँ? कैसा गार्जियन है आप लोग जो बच्चा को पढ़ाते लिखाते नहीं है, खाली जन्मा लिए छोड़ दिए लवारिस के तरह। हाँ? मैडम, हाँ फोफी, चल नहीं। ओते नहीं बात कहियो। अब हम धिया पुता के जे पढ़े स्कूल में भेजबै। आप पढ़ने के लिए क्या भेजिएगा? हम बच्चा सबका नाम काट देंगे, अब बच्चा सबको स्कूल में नहीं रखेंगे। जा। हाँ। स्कूल से कोई नाम काट देबै ये। अरे गार्जियन होकर अपन बच्चा को छोरा सब पढ़ाते कतऽ नहीं तो क्या पढ़तै? करेंगे हम लोग? हाँ, पढ़ो ने पढ़ो। हाँ? देखिए फेर, देखियो फेर, कहै जे पढ़ै चाहे नहीं पढ़ै। तोरे छप छप देबो हम, तोरे सब देबो आय। तू ही शुरू से अंत तक धिया पुता पर ध्यान नहीं दी छी का आय। हम काम काज लोग काम काज में बिजी रहै छी, तऽ घर के काम का तोहन संभाले के चाही, बाल बच्चा पर ध्यान दिए के चाही। अरे ठीक है, बाल बच्चा को घर का औरत संभालती है, मर्द नहीं संभालती है। और ये क्या करती रहती है घर में बैठ के? खाली लिपस्टिक और पाउडर लगाती रहती है, हाँ? वही ना। बच्चों को संस्कार नहीं दे सकती है। नीक शिक्षा नीक संस्कार देबे नहीं करे है। ई बड़ बुजुर्ग के सबके उम्र देहात के गाड़ी पढ़ दे है। हमेशा ही मेकअप टेकअप में रहे, मोबाइल चलबैत आगे के रहे। लिए ओकर भविष्य के लिए ठीक रहते। मेकअप उकअप करला से कोई काम नहीं चले। हमरा तऽ कहै के छलो ढरवा, तऽ हम कहि देलियौ हन। हम ही ने, हमरा संसार पूरा गांव समाज के लोग सब थू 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 करे हो जे अपने में आबा फिट फाट में रहे, बेटा देह खुला रहे। से तऽ माने तू सहिए कहै चुएत छी। रहे। ठीक है फोफी जी, मैं हम जा जाइ रही छी, हम हूँ, दोनों चलै बच्चा छी। का भरि नाम गाँव के काट लोग कहिते आ का तू कहिए देना। नहीं जेबो बाजार उजार कहियो मार्केट उर्केट, हम जाइ छी घरे। माफ करब हमरा, अहाँ से झूठ बजली हम, माफ करब। बाप रे बाप, तोय छते भेल, तोय छते भेल का आय। तू अपना फिट फाट में रहै छला, धिया पुता पर किया नहीं तू अथी कर ध्यान दे देली गे? तोही किया नहीं देली ध्यान तो? आय, बाबू के बाप का काम है धिया पुता पर ध्यान देना है कि मैं का काम है? बाबू, हम कोन बात में रहै छी, काम काज में रहै छी, तोरा घर के संभाले के चाही ना आय। ठीक है ना, कहे लोग सब जे माय बाप पे फिट फाट आ बेटा सब खुला है। चल गंजी किन के पहना देबो दुनू के। किन का पहना देब जल्दी, नहा सोना का आ पेटी में से कपड़ा निकाल के पहनाओ का सबके। पेन्हा दै छियै चल। हाँ। सार पार कहि। ये दुनू पानि रहै छै फिट फाट में, धिया पुता फिट फाट में रहतै। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै। लोक सब जे सुआइत न कहै है का आँय जे माय बाप फिट फाट अच्छा सब कर खुल्ला जो जनैतै अपने फिट फाट में रखियौ, धियो पुताके जे है फिट फाट में रखियौ, ओकरा नीक से जे है संस्कार सिखबियौ, ओकरा पढ़बियौ लिखबियौ। ई नहि कि बहलल उ नहि जहाँ तहाँ छोड़ि दियौ अनरुआ भनरुआ नहि, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक चाहे हम केली, ओ गलती अपने सब नहि करब। कतनो कुछो भऽ जाइ है तऽ अपने फाटल पेर ली, लेकिन बाल बच्चाके नहि फाटल पहिरैके चाही, बुझलहुँ? आ बाल बच्चाके हमेशा पढ़ाउ लिखाउ आ ओकरा शिक्षित बना कऽ राखू।